है, बनाएंगे चार चार ताला, एक ताला को कौन पूछता है। अरे अरे सुनती हो? क्या कहते हो? अरे कोठे ऊपर कोठली। हाँ। अरे कोठे ऊपर कोठली, उस पर टाबर गरबा दूंगी। कोठे ऊपर कोठली, उस पर टाबर गरबा दूंगी। जियो के मैं सिम लेके, अरे जियो के मैं सिम लेके ससुराल फंधारा दूंगी। जियो के सिम ले ससुराल फंधारा दूंगी। कोठे ऊपर कोठली। आयो सुनै छियै? की कहै छियै? सब तो छोड़ू, जब घर तैयार भ जेतै ना, हाँ, हाँ। तो मुँहे पर दूगो दू चुलिया हम गाड़ि देबै। आहि रे बा। हाँ, खाना जल्दी जल्दी बन जेतै। हे यहाँ बताय भ गेलहुँ ये। हाँ। एते बड़का जे है घर बना रहल ये रुपया खर्चा क क, बीच में दू चलिया गाड़ेला। हाँ। कि ओहि में किचन रूम बनेबै जहाँ पर गैस सिलेंडर वाला चूल्हा रहतै। अच्छा। आ एना क बटन टिपबै आ खाना जे सीटी मारि क भ जेतै, से चूल्हा न बैठेबै कि दू ओ। चूल्हा गाड़बै घर में? से हम कहली चूल्ही दूटा गाड़ि लीतियै। हाँ। अच्छा, गैस बहुत बढ़िया होते। हाँ। देखै छै कते सुंदर डिजाइन बनेलियै। हाँ, आ बढ़िया से पेंटिंग तेंटिंग कऽ कऽ बॉल बत्ती जे लगेबै तऽ घर में जे झुक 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 देख कऽ लोक जे तराय भटका खसि। आ चौखट के बारी के से तैयारी भऽ रहल है। यहाँ चौखट के बारी जखने लगतै तऽ धर दही अहाँके पलंग बना देबै। ए चौड़ा वाला जे पलंग होइ सोफा वाला, हाँ। गद्दा वाला, जहाँ गुज गुज करै है से वाला पलंग रहतै आ दोनों प्राणी ओहि पलंग पर लोटनिया मारब की। अच्छा। चल तोरा देखबै छी, ई देखी। भैया देखी। बाप रे मैं गई। देखी। जे कही गई आय, एको बार ने खोज ने पूछाय ने जमीन के बंटवारा भेलै। हाँ। आई देखी सार चचा के चाय आय, सार चचा चुप्पे चापे क के घर बना के एकदम रेडी हो, अब प्लास्टर सब करवा रहल है। हाँ, सेहा तो हम कहै छलियै ओ कि की भरुआ बुझै बुआ है? कथी ले नहीं आबै है घर, त ई है ओकर कारनामा देखियो। ओ की बुझै में हमर बाप रहे बाहर त ओ की बुझै कनामा के बुर्बक समझे है। हाँ। ओ हमरा सबके हमहूँ काम दबदबा नहि के छै, राखै ला। बुआ के देखाबे हम। ए, चल। ओ हमरा सबके दबदबा के राखै ला चाहे आइ, लेकिन छोड़बै नहि, चल छोड़बै नहि। हे हे, तू ई की कर रहल छह? है कथी रे? की कर रहल छह? की देख रहल छी हम ई करनामा? कथी देख रहल छी? देखै छी बिल्डिंग पिटा रहलियै हन। हाँ। बिल्डिंग अपने से अपने पिटा लेबा। कथी? अपने से? ककरा से पूछला को, ककरा से पूछला? अरे केकरा से पूछब ये, केकरा से पूछब? ई हमर बाप दादा के अर्जल है तो हम पूछब केकरा से? हाँ, तेरा बाप दादा के अर्जल है आ हमरा बाप दादा के कतो उ भाग गेलै नै। त रुपैया हौ, रुपैया हौ। ए रुपैया के गर्मी नहीं देखाबा, गर्मी नहीं देखा। तोरा से हम पहले ईटा गिरेने छलिए, गिरेने छलिए कि नहीं? रे आ जमीन से हमर ईटा पड़ले रह जाए आ तू अपन ईटा गिरा के आ सोझे घरो चल। जमीन तू जाए जमीन पे ईटा खरीद, जमीन तोर भ जेतौ। कथी नहीं हेतै? तोर भ जेतौ। कथी नहीं हेतै? त बंटवारा कर अखन एहि घर के, तोरा अखन बंटवारा कर। ए अखन बंटवारा करबै। लाश गिरा देबै, लाश जाय जमीन पर पहुंच के रह देबै। ए घर तोड़ देबै। हाँ। के बुझै छ हमर बाप रहे बाहर में त हमरा सबके बुड़बक समझ लग। कल के ढोरी में बुड़बक बमने समझ। सरे में डेरा। हाँ। ए की बात ए जबान ले रा। तू ने चचा, जबान चचा। लड़ाबा, तू नहीं चचा छला, अब नहीं छहक, अब रिश्ता टूट गेल हाथे से। रिश्ता टूट गेल है? आँय? बहुत तोरा देखलिया बहुत। ए, ओइसे की भए गेल रिश्ता तोड़ि देबही? बारियो वाला तोड़ि देबही जमीन। कथी? बारियो वाला जमीन हफिए ने चला अपने। रे छछना फटै माय के या तोरा। हाँ, कथी के छछना? घर के देख। बनलियौ तऽ छछना फटै। हाँ, कथी के? लड़े के बेसी छौ। हाँ। ए, हट करा, हट करा। ए सा हमरा से मार ना दैया, मार ना सार के छोड़बै हम। हम छोड़बै वाला छियै। की बुझा? की बुझा? की बुझा रे? की बुझा? सरबा की बुझा? की हमरा बुझा? रोकला रे? ए कंठ दाल के छोड़े मार दे। हमरा रोकला रे? सरबा। मारते रखे वाला बड़ लड़े लगे लाश गिर पड़तो ए लाश गिराइए देबै जाय ला लाश लाश निकल फरिया लेबै जाय हम की बुझै ई ना ना जा बांस के टोटा बांस के टोटा के लेबै ना ना खाली हमरा और देखा दै छै चला के हमरा के फसल उठा के चले त बाजार लग ए छोड़बै नहीं हम छोड़बै नहीं ना ना लाठी ला ले तू छोड़ ना जोर पीटा मार ए तू जो ले तू जो तू की बुझै गया की बुझाय ए छोड़ की बुझाय मार दे तू ओकरा। ओ मौगी का मार हमरा बस मारबा गे हमरा बस मारबा तू हमरा नाक मार हां तू हमरा नाक तू हमरा नाक मार हां हमरा बस मारबा ए हमरा तू बस हमरा मारबा नेह पर हाथ उठबे के उठबे बा के हो की बुझे छा लाला गिरा दे मुंह से ए बला बला तोरा गिरा गिरा दे दबा मुंह से। तोरा गिरा दबा ए लाला ई सब ई सब हटा ई सब ए ए हन हन त हम कते ले तू की बुझे छी ए बमकला से नहीं ता बमकला से नहीं ला लड़ा हमरा से देखा दै छै तोरा बमकला से हो तू एने बैस ना देखा देबै बला गिरा दे हम खाता मजर के भोग नहीं हेतौ भोग नहीं या से उतार खुइ चल जतो गे या पैसा है से उतार खुइ चल जतो टांग चिया के से भागि जेतौ टांग चिया। ए, तोहर से जेतौ झाड़ा फिरे ला कलकत्ता बैठना ते तोहर से चल जेतौ टांग चार के टांग चार के चल जेतौ ए या छुटना रहा या कहां पता ए मुंह संभाल के बाजा मुंह संभाल गल्ला नहीं चिकनी मौगी बाज छर छर ताकन से केने होकर ना ना दू चार गो ईटा कपार पर फोड़ दै छियै हां छोड़ तू खाली हमरा ताना पकड़ छियै देख हमरा बाप के ऑपरेशन भेल है आ कुछो होतो तो ऑपरेशन कर देबो हम ए तोरा नहीं कह देबो हम हमरा तोरा छोड़ देबो रे हमरा हाँ हाँ रे तोरा बाप ना इतना आर के ऑपरेशन भेल हमरा ए केहन भेल छला हाँ। सुइया लऽ के पानि जाय काले छला पूरा हे तोरा बाप ना इतना जइया सिरा के पानी बहल को ए आ सिरा के पानी तोरा बहल तऽ 3 महीना बैसल छला उला बेला जा कहीं के बेशर्मा कहीं ए के चुपा बेला जाती है हाय चुपा रे तोरा हम छिछियाल घुरे छा से नहीं जाय हम छियै हो हम रे हाँ, हो, तू हम हो। रे हाँ, हो। रे भाता सागी बंद कऽ देबौ बंद कऽ ले ना कऽ ले हाँ। हमरा नहीं कोनो के गम है पुछबौ ने पुछबौ ने नहीं पूछ हाँ। तोरा के जा पूछै ला के जा ओइ घरे ई पहिले फूले छा बल्ले की होय हमर भजा बीच में टट्टी लगा देबौ टट्टी हम टट्टी ए लगा ला तो हाँ। तू जब बुझै छा कि ई हमरे भऽ जायत इहो में हम लेबै हौ जते बचलै से हमरे बचलै ना कथी? हम तऽ बनबे करबै लाली है हमरा घर के सामने में तोहर मकान रे आय रे पिलर के हिला के गोला के टेर कऽ देबौ ए टेढ़ का दे कर तू जे टाट लगे भा कोई घेरारी पर हाँ। हमहू उखाड़ के फेंक देबै खुट्टा के हो की बुझै छा कमजोर हो बेला जा कहीं के। कमजोर हो। आँय? कहलकै जे ऊ कुछो नहीं है, फूक भारी बेला जा अपना तो खूब लाज भारी। अपना तो लाज लगबे नहीं करे कर हाँ। काल्हि हो बहु मान के सब्जी खाइ लागि गेलै केकरा से रे केकरा हमरा से से हमरा से हो गया सब्जी मंगली छा तू तरकारी घर में सटि गेल छलै ताहि दुआरे धोचिया तू ना हंसेबा हमरा गे आँय हम चाहै छियै ऊँच भऽ कऽ रही केकरो बाजे नहि दी हम आ तऽ तू एक एकरा दिन तू सब्जी गेलियै। लामा ना कटा देला हम तऽ एक दिन गेलू कई दिन आले मांगला हमरा घरे हां के निर्लज्जिया कहिया आइए के मांगे लगे निर्लज्जिया चाय पिए लागी ए, जब कुछ भी भऽ जाइ हो ना तब कहै छै हमरा अरे भऽ जाइ कुछ भी हुआ कऽ तो ले हमरा कुछ भी सब तोरा बाप के हाँ। तुन की होतौ तोरा दादा के केहन टुनकी धेने छला केहन ने टुनकी धेने छला से गाँवे गाँवे छिछियाइ छला बाबू छिछियाइ के छला गार से। पै देलियै हम कनी मनी गलती भऽ जाइ चल हे मिस्टेक हो जाए हाँ तू छिछिएबा रन पर लेकिन बाप के चाह तो रुपया ज्यादा कमा ली नहीं कमा सकै नहीं हो कमा सकै। देखी हाँ ओहे हमर पंजाब में बैगन कोरियाबैत रहतो हाँ। करिए ते ना तोरा जका रहते तोरा जका जहिया गाँव में हमर मौगी घर ना रहते ये हमरा कृषि विभाग में नौकरी भेटलै कृषि विभाग में ए। हम आलुआ कमाबै छियै ओतऽ पर आलुआ उहे जिंदगी करता उहे पर उहे पर जिंदगी करता ओइसे आगे तरक्की नहीं करता ए। देखिए हम ना मरे देखिए देख ना यहाँ फेंक के देखी ना बिजली के देखी ना सबटा तरक्की झक है झक करै है के बारी बन रहले है ओइसे बढ़िया बनेबै हम अपने बिल्डिंग हो खाली हमरा कमा जाना बिल्डिंग बनावे चार कला देखाबो आज फाड़ फाड़ के देखबे आज त जल जल मारतो हां छछना फटै है गे बेला जिया बेसल हवाई जहाज में नौकरी हेतै ना खसुआ त बहुत गइमे चिंता नहीं कर हाँ, जब बाबा। हवाई जहाज में नौकरी हेतै हाँ। तब देखिए कि एहन एहन बिल्डिंग तो हम कतौ नहीं हवा जहाज में जरूर है हवा जहाज में ई नौकरी करतै हां ये सपना देखै छै रे हौसला किया है साइकिल चलाबै के तऽ लुइरे नहि हो पंडित तऽ पेबे नहि करै छै हवा जहाज चढ़बै हवा जहाज चलबे हां कह दै छिया सागा भातिया तऽ बंद हो गेल हौ। आब ओहिसे बेसी उपटि नहि बंद सकै भऽ गेलै कि बंद भऽ गेलौ हाँ हम अपना बेटा बेटी के बियाह शादी करबै पुछबौ नहि ए 2 साल के बाद हम अपने करबै बियाह तोरा आइन पर करबै हम बियाह देखा देबो हम आइन पर एक राति नहि तऽ पुछबो कहलियै, कर बराती जे मन तू बउआ कहलियै। मिलत कर बराती की के पुछबे नहि कर अपना बड़ कर की अइहा खाय ला भोज। अइहा। हां अइहा परवल आलू के सब्जी खाय ला अइहा तू अइहे आज तारीख से हमरा अंगना टपि के तू देखियो हाँ जो ना चल जा ओकरा से की मुंह लगबै छै अइ साल पत पतधार से नहि मुंह लगबै हाँ आ कोई दिन बाबू के बाबू आबै है ना निके निके तऽ मुखिया के वार्ड नंबर सबके बैसा के आ तकर बाद बंटवारा करबै तब देखा देबै ओकरा के झचिया और छछना फटैया छछना हां अखन तऽ से देख देख कऽ बेला जिया के है आ यहाँ से मुँह तकै छी अहाँ सब चाहै छै कि खुना खुना होल भऽ जाय आँय सब घरमे एहन बात होइ है बुझलहुँ कि नहि बुझलहुँ देख कऽ जे है इंटरेस्ट लऽ रहल है इंटरेस्ट जैसे एहिमे घर नहि बनल रहै है तखनी नहि अबै है फरियाबै लए लोक आ जब बुझाइ दोसरा दिन बिल्डिंग खड़ा कऽ देलकै तऽ दोस्त आके घुसिया जाइ है आँय जे हम नहि बने देबौ तोड़ि देबौ पियर उखाड़ि देबौ बुझियौ तऽ एहनो बात होइके चाहियो कोनो चीज सोच विचार के होइ है तखनी एबे नहि केलहुँ अखनी बनि गेल तऽ तोड़ि ले अहाँ एबै एहन बात नहि होइके चाही बुझलहुँ कि नहि बुझलहुँ